बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन ईसाया के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 12 अध्याय में पहुँच गेल छी, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि 12 अध्याय के अध्ययन करब। हमरा सब अध्याय 7 सँ लऽ कऽ भविष्यवाणी के देख रहल छी। 11 अध्याय में हमरा सब देखलहुँ हेँ कि एहि धरती पर परमेश्वरक राजक स्थापना के विषय में जे सब भविष्यवाणी एहि पोथी में कयल गेल छैक से कोन तरहक थिक, अर्थात प्रभुक राज कोन तरहक हेतैक और हुनक सातो प्रकारक गुणक विषय में हमरा लोकनि ओतऽ देखलहुँ हेँ। 12 अध्याय में एहि बातक हमरा लोकनि पूरा होइत देखैत छी, अर्थात एहिठाम और एक कदम आगाँ बढ़ि कऽ प्रभुक दास एहि बातक बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीहक आराधना के बिनु कोनो बातक एहि संसार में जोड़ल नहि जा सकै छै। आब एहिठाम एहि धरती पर ओहि 1000 बरखक कालक राजक विषय में हमरा लोकनि देखै छी, जाहि बातक विषय में हमरा लोकनि प्रकाशनक पोथी में सेहो देखब। प्रकाशनक पोथी बाइबिलक सबसँ आखिरी अंतिम पोथी अछि, मुदा अखन हमरा लोकनि भविष्यवाणी देख रहल छी ईसाया के। एहिठाम अध्याय 12 में हमरा सब हुनक राजक स्थापनाक बड ऊँच स्तरक देखैत छी, दोसर गप में बहुत ऊँच विधाक देखैत छी। अब महाकलेश कालक अंत भऽ जेतैक आर मनुख प्रभु यीशु मसीह के संगे राज करबाक लेल स्वर्ग धाम में चलि जेताह। एहि छोट अध्याय सँ हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी, सीख सकैत छी। ओ अहाँक एहि बातक भजनक पोथी में हमरा लोकनि सेहो देख सकलहुँ हेँ, किएक तऽ एहि बातक विषय में भजनकार सब सेहो भविष्यवाणी कयने छथि। संसारक अवस्था ओहि काल में बिल्कुल अलग भऽ जेतैक और यह अवस्था परमेश्वरक महिमा में अहाँक अपन कथाक बजेबाक लेल सिखेतैक। अर्थात हमरा सब अखन तैयारीक काल में छी, हमरा सब अखन अनुग्रहक काल में छी, तहन एहि अनुग्रहक काल में हमरा सब गोटेके तैयारी करबाक अछि। हमरा सब गोटेके अपन अपन मोन तैयारी कऽ कऽ अपन प्रभुके अयबाक लेल बाट जोहबाक अछि। परमेश्वरक उद्धारक लेल धन्यवाद। एक गोटे एहिठाम बाजैत छथि, परमेश्वरक उद्धारक लेल धन्यवाद। ओहि दिन में अहाँ बाजब, हे प्रभु, हम अहाँक धन्यवाद करैत छी। एना तऽ अहाँ हमरा ऊपर क्रोधित भेल छलहुँ हेँ, मुदा अब अहाँ क्रोध शांत भेल और अहाँ हमरा शांति देलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ईसायाक पोथी 12 अध्याय के 1 पद में देखैत छी। एक बेर और अहाँ हमरा ऊपर कृपा कयलहुँ ओहि काल में, किएक तऽ प्रभुक राजक आगमनक काल में ओहि बातक बड स्पष्ट झलक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे राजक स्थापना प्रभु यीशु मसीह के द्वारा एहि धरती पर होबयवला अछि। किएक तऽ ओहि रात के अन्हार के दूर कऽ देथिन। अन्हार शब्द एहिठाम पापक द्योतक थिक, अर्थात ओहि तम के, ओहि अन्हार के, ओहि अहाँक जिंदगी सँ दूर कऽ देताह कि तऽ प्रभु यीशु मसीह। उद्धार एहि संसार में आबि गेल अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आगमन भऽ गेलनि आ प्रभु यीशु मसीह एहिठाम सँ आबि कऽ चलि सेहो गेलाह। ओ दोसर बेर एहि संसार में अबैया छथि। हुनक दोसर आगमन न्याय के हेतैक आ तकरा बाद में हुनक राजक आरंभ भऽ जेतैक। अर्थात हुनक पूर्ण राजक स्थापना कऽ जे केओ आनन्द के साथ अपन जिंदगी प्रभु यीशु मसीह संगे बितौने छथि, ओ सब केओ ओहि राजा के भागीदार भऽ जेताह, ओ कतहु के किएक नहि रहथि। एहिठाम अभिव्यक्तिकरण इएह थिक कि आउ अपन प्रभुके धन्यवाद दियौ, किएक तऽ ओ दोसर बेर एहि संसारमे आबि रहल छथि। हमर आँखि वा अहाँक आँखि एहि बातक देखबाक लेल बाट निहारिक ई कतेक नीक आ उद्गम बात होइत। परमेश्वर हमर उद्धारकर्ता छथि, हम भरोसा राखब आ नहि हुनका ऊपर कोनो तरहके आचरण आनबनि, किएक तऽ हमर उद्धारकर्ता छथि, किएक तऽ प्रभु परमेश्वर हमर बोल छथि और हमर भजनक ओ विषय छथि और ओ हमर उद्धार हुनके द्वारा भेल अछि। एहि बातक सत्यापन हमरा लोकनि करब एहि पोथीके अर्थात ईसायाक पोथीके 12 अध्यायके दोसर पदक पढ़ि कऽ एक बेर हमरा संगे अहूँ देखियौक। परमेश्वर हमर उद्धार छथि, हम भरोसा राखब आ नहि थरथरायब, किएक तऽ प्रभु परमेश्वर हमर बोल और हमर भजनक विषय छथि आर ओ हमर उद्धार भऽ गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ पद 2 मे अध्याय छल 12, जाहि अध्यायक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी। एहिठाम एकटा बात लिखल गेल अछि कि परमेश्वर हमरा उद्धार देने छथिन। प्रभु यीशु मसीह उद्धार छथि, हुनके द्वारा हम उद्धार प्राप्त कयने छी। ओ स्वयं उद्धार थिकाह। उद्धार एकटा अभिव्यक्ति अछि। उद्धार एकटा एहिठाम व्यक्तित्व के रूप में निखरि के सन्मुख में आबैत अछि। कनि ध्यान देबेक, ई कोनो विधि विधान नहि थिक, ई कोनो एहन काज नहि थिक जाहि काजक करलासँ अहाँके उद्धार भऽ जायत। ई कोनो एहन रीति रिवाज नहि थिक जाहि रीति रिवाजक पूरा करलासँ अहाँके उद्धार भऽ जायत। यहोवा परमेश्वर अपन बातक बताबैत छथि, ओहि उद्धारक लेल प्रभुके धन्यवाद दियौन। अहाँ आनन्दपूर्वक उद्धारक सोतासँ जल भरब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 3 मे देखैत छी, अर्थात ईसायाक पोथी 12 अध्याय के 3 पद में अहाँ आनन्दपूर्वक उद्धारक सोतासँ जल भरब। कुइया एहिठाम अधिकताक साथ आबैत अछि। प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि हम ई मौका ओहि सब मनुक्खके देबनि जे केओ हमरा ऊपर विश्वास कयने छथि, किएक तऽ अपन महत्वपूर्ण स्थानक विषयमे एहिठाम बाजल जाइत अछि जे आखिरी पदक अपन कथाक पहिल अभिव्यक्तिके विषयमे अभिव्यक्त कयने छथि, किएक तऽ परमात्मा अपन कथाक अभिव्यक्तिकरण अपन लोकक माध्यमसँ पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित करा देने छथिन, जाहिसँ मनुख जातिके एहि बातसँ फायदा होइक आर ओ प्रभु यीशु मसीहक चरणमे आबैके। यहोवाक सृष्टिके लेल धन्यवाद करियौक आर दिन अहाँ बाजब प्रभुक स्तुति करू, हुनकासँ प्रार्थना करू, समस्त जातिमे हुनक पैघ काजक प्रचार करू आर कहियौक जे हुनक नाम महान छनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 4 मे, ईसायाक पोथी 12 अध्याय पद 4। ओहि कालमे अर्थात शताब्दीके कालमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि सहस्राब्दीके ई काल महापराक्रमक काल हेतैक। ओहि कालमे पिता परमेश्वरक पुत अपन लोकक संगे विद्यमान रहताह आ ओ सूरजक जकाँ चमकैत रहताह आ जे केओ हुनका संगे दुख उठेने छथि, जे केओ हुनका उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार कयने छथि, ओ हुनका सन्मुखमे विद्यमान भऽ कऽ हुनका संगे रहि कऽ राज करतथि। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक ओहि महान काजक देखैत छी। पुरना नियमक कालमे जे दिनक आरम्भ भेल अछि ओ एहि बातक द्योतक होइत अछि। ओहि कालमे अपन कथाक ओ बड्ड स्पष्टताक साथ एहिठाम बाजि रहल छथि। भजन संहिताक पोथी अर्थात भजनक पोथी तकर 30 अध्याय आ 5 भजनमे एहि बातक बताओल गेल अछि। एहि बातक भकान कयल गेल अछि, किएक तऽ हुनक क्रोध कनेक कालक लेल होइत अछि। ध्यान दियौक, किएक तऽ हुनक क्रोध कनेक कालक लेल होइत अछि, मुदा हुनक प्रसन्नता जिनगी भरक लेल होइत छनि। भऽ सकैछ जे रातिमे कानऽ पड़ैक, मुदा भिनसरमे आनन्द ओ पहुँचैत। एहिठाम हमरा सब एहि बातक देखलहुँ हेँ भजनक पोथी तकर 30 अध्याय आ तकर 5 भजनमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर ओहि सभटा बातक स्पष्टीकरण एहिठाम कऽ रहल छथि, जाहि बातक आशा प्रभुके लोकके अर्थात जे केओ हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कयने छथि हुनक जिंदगीमे रहैत छनि, हुनक हृदयमे रहैत छनि, हुनक मोनमे रहैत छनि, हुनक इच्छामे रहैत छनि। प्रभु एहिठाम मनुखक इच्छा, मनुखक हृदयके वेदनाक जानैत छथि आर ओहि अनुसार अपन काज कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीहके महान काजक एहिठाम अभिव्यक्तिकरण कयल गेल छैक। अर्थात 12 अध्यायमे ओहि कथाक पूर्णताक होइत हमरा लोकनि देखैत छी, जे कथा कालान्तरमे एहि बातक दिस इशारा करैत अछि जे सब किछु तऽ परमेश्वरे थिकाह आर हुनका छोड़ि कऽ आर दोसर कोनो केओ काज नहि कऽ सकैत छथि। ओ अपन कथाक एहि रीतिसँ बतौने छथि वा बता रहल छथि। तहन ओहि बातक अपन कथाक एहि रीतिसँ परमेश्वरक तरफसँ निश्चित भऽ कऽ कयल गेल अछि। एहिठाम प्रभुके एकटा महान दास कहैत छथिन कि आउ हमरा सब कहब हालेलुया। एकर अर्थ इएह भेलैक कि प्रभुके नामक बड़ाई हुएक, किएक तो सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता छथि। हमरा सबके अपन सृष्टिकर्ताक बड़ाई करबाक अछि, अपन प्रभुक बड़ाई करबाक अछि। प्रभुक भजन गाबियोक, किएक तो प्रतापमे काज कयने छथि। एक बेर आर ध्यान दियौक, प्रभुक भजन गाबियोक, किएक तो प्रतापमे काज कयने छथि। ओहि बातक समस्त धरती पर ओ प्रकट करियोक। यशायाक पोथी 12 अध्याय 5 पद। परमेश्वर बड महान काज कयने छथि। एहिठाम ओहि दिन कयल गेल अछि जाहिमे परमेश्वरक पराकाष्ठाके हमरा लोकनि देखैत छी। दोसर गपमे परमेश्वरक उच्चतम पराकाष्ठाके एहिठाम देखैत छी जे मनुख जातिक संगे ओ कतेक पैघ प्रेम कयने रहथि, कतेक पवित्र प्रेम करैत छथि। एहि कालमे यीशु मसीहके महिमा होइत हमरा लोकनि सेहो देखैत छी। यह बात बुझबाक लेल हमरा सब गोटेक आगाँ जेबाक अछि, हमरा सब गोटेक यह बात सिखबाक अछि। कालान्तरमे प्रभु यीशु मसीहके नेह, हुनक प्यार, हुनक महिमा, हुनक कृपा, हुनक करुणा हमरा सभक जिंदगीमे प्रकट हैत। अहू बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहि बातक भविष्यवाणी कयल गेल अछि जहन सहस्राब्दीके कालमे प्रभु यीशु मसीह एहि धरती पर आबि कऽ अपन लोकक संगे एहिठाम राज करताह। आ एहिठाम ओहि बातक पूर्ति होइत अछि। आ प्रभु एहि बातक बतौने छथि, एहि कथाके बतौने छथि। कथा अछि जे प्रभुक महिमा ओते देखाइ ओ पड़ताह जतऽ हुनक लोग हुनका संगे विद्यमान रहथिन। ओ कोनो अवसर नहि, मुदा ओ अपन कथाक परिचयात्मक दृष्टिकोणसँ व्यक्त कयने छथि। ओ अपन कथाके एहि कथासँ मिला कऽ बतौने छथि वा एहि कथाके मिला कऽ बताओल जा सकै छै। हमरा सभक लग एक अवसर अछि, हमरा सभक लेल एकटा काल अछि, हमरा सभक लेल एकटा यह बात अछि जे प्रभु यीशु मसीह बाजि कऽ एहि विषयमे बतौने रहथि। ओ अपन महिमाके अपन राजक कालमे प्रकट कऽ देताह। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम यशायाक पोथीमे होइत हमरा लोकनि देखैत छी। तैँ 12 अध्यायके पूर्णताक अध्याय कहल गेल अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके पूर्णताके विषयमे बखान अछि। हुनक राजाके पूर्णताके विषयमे बताओल गेल अछि, जाहि कालमे ओ एहिठाम आबि कऽ अपन लोकक संगे राज करतथि। यह बात ध्यान दियौक आ यह बात ध्यान दिअ जोग सेहो थिक, किएक तऽ ओहि कालमे एहि तरहक विधा पाबि कऽ मनुख एम्हर ओम्हर भऽ जेतैक। हे सियोनमे बसऽ वाली, अहाँ जय जयकार करू, अहाँ ऊँच स्वरसँ गाउ, किएक तऽ इसराइलक पवित्र अहाँमे महान छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 6 पदमे देखैत छी। अध्याय भेल 12, पोथीक नाम भेल यशाया। एक बेर आर देखियौक, हे सियोनमे बसऽ वाली, अहाँ जय जयकार करू आ ऊँच स्वरसँ गाउ, किएक तऽ इसराइलके पवित्र अहाँमे महान छथि। ई एकटा महान कथा थिक वा एहि बातक अहाँ एना बाजि सकलहुँ हँ कि एकटा एहन गप थिक जाहि गपमे अहाँ परमेश्वरक चमत्कृत भावके अपन आँखिसँ देख रहल छी। परमेश्वर अपन महिमाके अहाँके आँखिक सन्मुखमे प्रकट कऽ रहल छथि। परमेश्वर अपन महिमाके ओहि कालक ओहि बातक बता रहल छथि जे ओहि कालक महिमामे प्रकट कयल गेल रहैक। ओ अपन कथाके बता रहल छथि जे बातक प्रकट करनाइ बड आसान काज नहि छलैक, मुदा बड मुश्किल काज छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन पिताक महिमाके अपन जिनगीसँ देखा रहल छथि, प्रकट कऽ रहल छथि, सिद्ध कऽ रहल छथि आ तकरा प्रस्फुटित कऽ रहल छथि आ तकरा सत्यापित कऽ रहल छथि। जतेक बातक अहाँ एहिठाम देख रहलहुँ हेँ, एहि सभटा बातक भविष्यवाणी एहिठाम 12 अध्यायमे यशायाह कऽ रहल छथिन। हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि, तहन ओ अपन आत्मिक ज्ञानमे भरि कऽ एहि बातक बाजैत छथि आर प्रभुके सराहबैत छथि। तहन आगाँ एक विद्वान कहैत छथि कि यौ हमरा संगे अहाँ एक बेर आओर कहियौक कि प्रभुके बड़ाइ होइक, हालेलुया। एहि बातक विषयमे एहि शब्दक अर्थक तऽ अहाँ जानि गेलहुँ हेँ कि सृष्टिकर्ता परमेश्वरक बड़ाइ होइक, किएक तऽ एहि सम्पूर्ण संसारक ओ निर्माता छथि। अपन कथाक अपन बातक ओ बताबैत छथि आ परमेश्वरक महिमामे अपन कथाक ओ कहैत छथि। प्रभु एहि बातक सिद्ध कऽ रहल छथि, हुनक सामर्थ्य सिद्ध भऽ रहल छनि। अर्थात सहस्राब्दीक अपन राजक कालमे प्रभु यीशु मसीह अपन पिताक महिमाक 100% सिद्ध कऽ रहल छथि, जतेक ओ वाचा मनुखक संगे बान्हने रहथि। अर्थात ओहि कालमे जतेक लोग रहतथि ओ एहि बातक अपन आँखिसँ देखतथि। हमरा लोकनि देखै छी कि ईसाहक द्वारा कयल गेल बहुत भविष्यवाणी पूर्ण भऽ गेलैक आर किछु भविष्यवाणीके पूर्ण भेनाइ एखन बाँकी अछि। जाहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिमे सँ किछु बात मनुख जातिके जिनगीमे पूर्ण होइत अछि आ किछु बात प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक बाद पूर्ण भऽ जेतैक। तहन आशाके साथ हुनक बाट जोहबाक अछि, आशाके साथ हुनका संगे रहबाक अछि, आशाके साथ अपन जिनगीके बितेबाक अछि, आशाके साथ परमेश्वरके पवित्र आ महान वचनक अध्ययन करबाक अछि, आशाके साथ हुनक बड़ाइ करबाक अछि, आशाके साथ हुनक वचनक अध्ययन करबाक अछि। किएक तऽ यह आशा प्रभु यीशु मसीहक वचन, पवित्र पोथी बाइबलक वचन मनुख जातिके जिनगीमे जगा रहल अछि। एकटा देहातियो कहावत अछि, गाम पर लोक कहैत छथि कि आशे नहि रहत तऽ निराश भऽ जायब। जहन आशे खत्म भऽ गेल तऽ जिनगीक अर्थ समाप्त भऽ गेल। एहि तरहक बातक हमरा लोकनि जानैत छी आ बहुत बेर सुनने छी। सबसँ पैघ आ महान आशा प्रभु यीशु मसीह छथि आ हुनकासँ बढ़ि कऽ आ दोसर केओ अहाँके एहि तरहक आशाके दिस नहि लऽ जा सकैत छथि। स्पष्ट गप इएह भेल कि जतेक दूर धरि अहाँ महिमामे जायब ओतेक दूर धरि अहाँ अपन प्रभुके देखबैक, बड स्पष्टतासँ देखबैक, इएह बात बताओल गेल अछि। किएक तऽ हमरा लोकनि जेना पढ़ने छलहुँ हेँ यशायाक पोथी 12 अध्याय तकर 6 पदमे ओतऽ एहि तरह बताओल गेल छै कि एक बेर आर हमरा संगे देखियौक। हे सियोनमे बसऽ वाली, अहाँ जय जयकार करू आ ऊँच स्वरमे गाउ, किएक तऽ इसराइल आ इसराइलक पवित्र अहाँक संगमे रहैत छथि। ई एकटा महान कथा अछि। एहि महान कथा वृत्तान्तमे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक ओहि महिमाके देखैत छी जाहि महिमाके एहिठाम यशायाह अभिव्यक्त कऽ रहल छथि। हुनक महिमामे एहि बातक अभिव्यक्तिकरण सेहो होइत अछि कि प्रभु यीशु मसीह अपन बातक लऽ कऽ एहि संसारमे भैया छथि, जहन ओ सहस्राब्दीक कालमे एहि धरतीक ऊपर अपन लोकक संगे राज करतथि। जे केओ हुनका संगे रहतैक, जे केओ हुनका संगे चलतैक, जे केओ हुनका पवित्रतामे आगाँ बढ़तैक, ओ हुनक राजक महिमामे, हुनक राजक कल्पनामे चलता आ हुनक राजक कल्पनामे जीतथि। यह बात एहिठाम कालांतरमे बतायल गेल अछि। परमेश्वर अपन पुतक द्वारा अर्थात यीशुक द्वारा अपन राजाके विषयमे एहिठाम गप कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि संसारमे सम्पूर्ण आशाके इजोत जरा देने छथि। सम्पूर्णतामे ओ आबि कऽ परमेश्वरक प्रकट कऽ देने छथि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, जे हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीहके एकटा शिष्य हुनकासँ पुछलनि कि यौ हमरा अहाँ पिताके देखा सकैत छी कि? ओ कहलनि कि जे हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि। एहिठाम एहि बातक भविष्यवाणीक दिस इशारा प्रभुक दास कऽ रहल छथि आ एहि भविष्यवाणीके हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथी तकर 12 अध्याय तकर 6 पदमे देखैत छी। ओ कहैत छथिन कि इसराइलक पवित्र अहाँक मध्यमे विद्यमान रहतथि। एक बेर आर ध्यान दियौक, इसराइलक पवित्र अहाँक मध्यमे विद्यमान रहतथि। इसराइलक पवित्र के छथि? इसराइलक पवित्र प्रभु यीशु मसीह छथि। अर्थात प्रभु यीशु मसीहके द्वारा अहाँ एहि बातक अपन जिंदगीमे सिद्ध कऽ सकलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास, पवित्र पोथीके एकटा महान विद्वान एहिठाम एहि बातक बाजै छथिन। ओ कहै छथिन कि परमेश्वरक महिमामे हुनक कथामे एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ। प्रभुक महिमामे अहाँ एहि बातक बाजि सकैत छी आ हुनक सम्पूर्ण सामर्थ्यके एहिठाम अभिव्यक्त कऽ सकैत छी। ओ कहैत छथि कि जँ अहाँक अन्दरमे, जँ अहाँक हृदयमे समर्पण अछि, तहन अहाँ एहि नीतिमे अर्थात अपन धर्मक नीतिमे सफल भऽ सकलहुँ हेँ। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम ईसाया अपन पोथीमे कऽ रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि एहि पोथीके एक अध्यायमे देखलहुँ हेँ, तकर 3-4 पदमे कि मनुख एहन भऽ गेल अछि कि ओ अपन सृष्टिकर्ताके नहि चिन्हैत अछि। गाय आ बैल तऽ चिन्हैत अछि, मुदा मनुख नहि चिन्हैत अछि। एहि तरहक भविष्यवाणीके हमरा लोकनि ओतऽ देखैत छी। एहि तरहक अभिव्यक्तिकरण होइत हमरा लोकनि अपन जिंदगीमे देखलहुँ हेँ। मनुख अपन बुद्धिमे ततेक घमण्डी भऽ जाइत छथि, अपन संसारिक ज्ञानमे स्वयंके ततेक पैघ बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि, ओ प्रभुके छोट कऽ दैत छथिन आ हुनका ततेक घमण्ड भऽ जाइ छनि, ओ बुझैत छथि कि हमरासँ महान केओ नहि छथि, हमरासँ पैघ केओ नहि छथि आर हमरासँ बढ़ि कऽ आर केओ नहि छथिन। परमेश्वरक महान बातक दिस जँ हमरा लोकनि निहारबैक तऽ देखब कि जेना सरंगमे ओतेक तरागन छैक, ओही तरह परमेश्वरक ज्ञान छैक। ओहि बातक हमरा लोकनि गिनती नहि कऽ सकलहुँ हेँ। मुदा यशायाह अपन पोथीमे एहिठाम बता रहल छथि कि जँ अहाँमे प्रभु यीशु मसीह प्रकट भेलाह, जँ अहाँक हृदयमे प्रभु यीशु मसीह छथि, तहन अहाँ अपन जिंदगीके काजसँ एहि बातक प्रकट कऽ सकैत छी कि प्रभु यीशु मसीह अहाँके हृदयमे विराजमान छथि आर ओ अहाँके अन्दरमे काज कऽ रहल छथि। बड स्पष्टताके साथ ई गप अहाँके जिंदगीमे खुजत आर अहाँ प्रभु यीशु मसीहके शरणमे आबि कऽ अनन्त शान्तिके अनुभूति कऽ सकलहुँ हेँ। यैह बातक एहिठाम अभिव्यक्तिकरण कयल गेल अछि। प्रभुमे सत गप यैह थिक, प्रभुमे यैह महान बात अछि। एहिठाम ओ कहै छथिन के तऽ प्रभुक महान दास ईसाया कि प्रभुक महिमा अपन वचनक द्वारा प्रकट भेल रहै, किएक तऽ ईसाया अपन पोथीमे कहैत छथि कि पिता परमेश्वर मनुख जातिके सृष्टि एहि द्वारा कयने छलाह कि मनुख हुनक गुणानुवाद करैक, मुदा ओ एहिठाम आबि कऽ सांसारिक बातसँ ततेक घुल मिल जाइत छथि कि ओ परमेश्वरके बिसरा दैत छथिन। एहि तरहक गलती बहुत लोकसँ भऽ रहल छनि। एहि तरहक गलती भऽ सकैछ कि बहुत बेर अहूँसँ वा हमरोसँ भेल हैत, मुदा एहि तरहक गलतीके लेल माफी मांगबाक आवश्यकता अछि, किएक तऽ आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक युगमे, आजुक सन्दर्भमे एहि बातक स्पष्टता हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि बड स्पष्टताके साथ। ईसाया बाजैत छथि कि सावधान रहू आर एम्हर ओम्हर नहि जाउ, किएक तऽ जँ सावधान नहि रहब तहाँ एम्हर ओम्हर भऽ सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।